सरकार के तरफसँ जनसंख्या नियंत्रण के लेल जन जन जागृति हेतु गाँव गाँव में जे लुक्कड़ नाटक कयल गेलै आ नाटक में खेल तमाशा देखा कऽ लोक सबके जर कयल जाय आ जर कऽ कऽ आ ओकर जे अभिनेता अइ से भाषण दऽ रहल अइ। देखियौ, जनसंख्या विस्फोट एकटा बहुत बड़का अपना देश में समस्या अइ। बड़ी तेजी से जनसंख्या बढ़ि रहल अइ अपना देश में, जाहिसँ विभिन्न प्रकार के समस्या उत्पन्न भऽ रहल अइ। की अहाँ सबके मालूम अइ अपना देश में प्रत्येक 3 मिनट पर एकटा औरत एकटा बच्चा पैदा कऽ दे। आब एहन भयानक समस्या के कोन समाधान भऽ सके, अहाँ सब एहि पर किछु बता सकै छी? तऽ ओहि दर्शक के बीच में बैठल एकटा गाम के व्यक्ति, पाग मुरट्ठा सब बन्हने, मोछ तोछ किरल, हाथ में लाठी लेने बाजि उठल, किया नहीं हेतै समाधान? समाधान तऽ 2 मिनट में हेतै, लेकिन समस्या के जड़ि ओहि औरत के पता लगाउ ना, जे औरत प्रत्येक 3 मिनट में एकटा बच्चा पैदा कऽ दे है। एकटा मरीज डॉक्टर साहब लग गेलै। डॉक्टर साहब पूरा जांच पड़ताल कऽ कहि रहलै बहुत कमजोर भऽ गेल छी, की अहाँ धूम्रपान बेसी करै छी, सिगरेट उगरेट बेसी पियै छी की? तऽ मरीज कहलकै हँ डॉक्टर साहब। अच्छा, भरि दिनमे कए गो अहाँ पी लै छियै? तऽ मरीज कहलकै 20 गो। डॉक्टर साहब कहलकै एना नहि चलत, हमरा लग जे इलाज करबै छी तऽ अहाँके ई सब छोड़ऽ पड़त, सिगरेट बंद करऽ पड़त। मरीज कहलकै डॉक्टर साहब ई तऽ नहि हेतै, बिल्कुल जे से हमरा पुते छोड़ल एकदम जे से बगैर हम नहि रहि पेबै। डॉक्टर साहब कहलकै अच्छा ठीक है, अहाँ नहि जे छोड़ि पेबै तऽ कम तऽ अहाँके निश्चित रूपसँ करही पड़त। चलू ठीक है, अहाँ पीबे करब तऽ भोजन के बाद मात्र एकटा अहाँ पी सकै छियै, एहि बातके अहाँ प्रण लिअ। तऽ मरीज कहलकै ठीक है डॉक्टर साहब, हेतै। मरीज चलि एलै डॉक्टर साहब लग से। 1 महीना के बाद मरीज वापस गेलै, एकदम जैसे हरियाल उड़ायल रहै, हृष्ट पुष्ट भऽ गेल रहै। डॉक्टर साहब लग पहुँचे, डॉक्टर साहब बगैर देखले जाँचले कहि रहलै हँ हँ लागि रहल है अहाँ पर जे से किछु असर भऽ रहल है दवाइके, या हम जे कहने रही ओहि बातके अहाँ अक्षरसँ पालन कऽ रहल छी। जी डॉक्टर साहब, अहाँ जे कहने रही कि भोजन के बाद खाली सिगरेट पियैके, ओ बातके हम पूरा एकदम नियमसँ पालन कऽ रहल छी, लेकिन एहिमे खर्चा आ कठिनाइ सेहो कम नहि डॉक्टर साहब। डॉक्टर साहब के की? मरीज कहलकै दिनमे 8 बेर 10 बेर भोजन केनाइ साधारण बात बुझाइए अहाँके की? एनाहिए दुनू पति पत्नी के जोड़ी अपना छत पर बैठल रहे आ वही बगल में दूगो मेना जैसे आपस में चुई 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 मधुर मधुर बात करे, मधुर मधुर चुई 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 करे। कनिया कहलकै अपना घरवाला के, देखियौ तऽ मेना के कतेक प्रेम है, आ एकरा हम गौर से देखै छी, एक दिन नहीं सब दिन अबै है अपना छत पर आ कहते देखियौ तऽ कते हिल मिल के कते प्रेम से बात करे, एकटा हम अहाँ छी से सब दिन झगड़े करैत रहै छी। तब ओकर घरवाला कहलकै हाँ ई बात ठीके कहै छी, मेना जे है से प्रेम से बात कर रहल है, हिल मिल के बात कर रहल एकदम प्रेम भाव से, लेकिन एहिके पछाड़ी राज जे से अहाँके मालूम है? ई बात अहाँ गौर केलिए यऽ? जँ ई स्थिति हमरो साथ पैदा होइतै तऽ हमहूँ एनाहिए प्रेम से बात करतियै। कनिया कहलकै की बात अहाँ गौर केलिए, की देखलिए? कहलकै गौर से देखियौ, अहाँ नहि गौर केने हेबै, ई दुनू मेना जे है से एहिमे एकटा मर्दाना मेना है आ एकटा जनाना है। तऽ हम एहि बातके गौर करै छी, रोज अबै है तऽ ई मर्दाना मेना जे है से वएह के वएह है, सब दिन वएह रहै, एकर मैनी जे है से सब दिन चेंज रहै, नया नया रहै। भगवान एहन सौभाग्य तऽ मैने सबके देने, जँ ई बात हमरो सब लए रहैत तऽ हमसब किया माथा फोड़बल करिती। जी हाँ, हम आर.के. कुशवाहा अपने सबसे कहै चाहब कि वीडियो जब किछु नीक लागल हुए तऽ शेयर अवश्य कऽ देबै। अपन भाषा मैथिली में तीनों प्रकार के वीडियो, मैथिली ब्लॉग या मैथिली कॉमेडी या मिथिला के शुभ समाचार एके ठाम देखबाक लेल जँ अखन तक हमसब छी मिथिलावासी पेज के फॉलो नहीं केने छी तऽ अहाँ वीडियो देख रहल छी सुपर में लिख कऽ देतै हमसब छी मिथिलावासी पेज पर जाकऽ फॉलो कऽ दियौ, आ जँ यूट्यूब पर देखै छी तऽ चैनल के सब्सक्राइब करू। फेर मिलब कोनो आन वीडियो में, अखन के लेल बस एतबे। जय मिथिला, जय मैथिली।